महादेव मणिपति मृत्युपति मुंडमालधारी मरघट निवासी के अधिशासी अपने तमाम अबाल वृद्ध मैथिल आ मैथिलानी के वर्ष 2019 मिथिला टीवी महाशिवरात्रि एपिसोड में हार्दिक अभिनंदन अछि। अपने सब देख रहल छी मिथिला टीवी के 26वां वीडियो जे महाशिवरात्रि में मिथिला संज्ञा सँ समाहित अछि। जा सुंदरी तापति सुनर विहीना यस्या स्त्री सा भवति कुरूपा जस्यौ तत्र सुतस्य हानि तत्र त्रयम तत्र दरिद्रताश्च च। अर्थात जँ स्त्री सुंदर हैत तँ पति सुंदर कदापि नहीं भ सकैत अछि। अर्थात पति आ पत्नी दुनू सुंदर दुर्लभ अछि। जँ पति आ पत्नी दुनू सुंदर भ जाय तँ ओकर पुत्र के हानि भ सकैत अछि। आब जँ तीनू सुंदर भ जाय तँ ओतऽ दरिद्रता अवश्यंभावी अछि। प्रमाण उदाहरणार्थ शिव सुंदर सुंदरी छथि पार्वती ताहू सँ सुंदर छथि मूस सवारी। सुंदर आब की रहल, शेष रहल दरिद्रता। हे दरिद्रपति अर्थात महादेव के अनंत भक्त मैथिल आ मैथिलानी एहि वीडियो में मिथिला टीवी प्रयास कर रहल अछि जे अपने के भारत के दूटा ध्रुव के दर्शन करावे। जँ नहीं भ सके ताहि सँ पूर्व क्षमा प्रार्थी छथि संपादक। मिथिला टीवी के टीम के संग अपने संग तमाम संस्था संग विशेष व्यक्ति खास क कविता झा दिलीप मंडल के तरफ से आग्रह अछि जे अपने तत्क्षण मिथिला टीवी के सब्सक्राइब करू, तखने मिथिला टीवी के टीम के संग अपनों के मिथिला के सेवा करक अवसर भेटत। कारण मिथिला टीवी स्वयं निःशुल्क सेवा कर रहल अछि। आब आओ आनंद लियो वीडियो महाशिवरात्रि में मिथिला। सर्वप्रथम रूबरू हो अपने अपन जानल पहचानल कविता झा सँ। सुनहु विनय करुणा में शंकर शरण जानी हम आयल छी। निज मागन में विदति अहाँ छी पूर्ण नाम त्रिभुवन दानी। हमरा बेर दृगन किए मुनलहुँ, हमरा बेर दृगन किए मुनलहुँ। भांग खाए भकु आयल छी। सुनहु विनय करुणा में शंकर। सुंदर समय बिताओल खेलहि कैलहुँ नहीं पूजा सेवा। अंत समय सूझत नहीं है हरि, अंत समय सूझत नहीं है हरि। हे हरि बनि क आयल छी। सुनहु विनय करुणा में शंकर। नहीं करिए हम धन जन याचन, नहीं करिए फल के चिंता। इस कहै छथि तुरत अभय वर, इस कहै छथि तुरत अभय वर। एतबहि कविता झा समस्त मैथिल भाषा मिथिला भाषी के महाशिवरात्रि के हार्दिक शुभकामना दैत छी। धन्यवाद जे अपने तटस्थ छी। आई मिथिला टीवी अपने सँ एक आर प्रमाण मांग रहल अछि जे मिथिला टीवी मिथिला के केंद्र में पहुँचऽ में सफल भ गेल। आगू अपने स्वयं अपना नयन सँ ई तय करू और देखू। मैडम, मिथिला टीवी के सब्सक्राइबर, श्रोता आ दर्शक के सबसँ पहिने अपने अपना मुँह से एकटा छोट परिचय दियौ। नमस्कार, हम छी चंदना दत्त, हम रांटी मधुबनी में रहै छी। हम एतऽ शिक्षिका छी। मैथिली और हिंदी में कथा कहानी लिखै छी, कविता वगैरह। एतऽ छोट छी, हम सामाजिक कार्यकर्ता सेहो छी। मैडम, चूँकि अपने लेखिका छियै, कवित्री छियै, संग संग शिक्षिका सेहो छियै, एहि के संग संग अहाँ मिथिला के हृदय राँटी आ मंगरौनी से बिलोंग कर रहल छी, तैं अपने ई बताओ जे प्राचीन मैथिलानी जे आइ के तुलना में नगण्य प्रतिशत में शिक्षित छलथि, आइ शिक्षित कहल जा रहल छथि, तकर आउटपुट की अछि, की लाभ भेल समाज के? ई कहनाइ तऽ पहिले हम उचित नहि बुझि रहल छियै जे अल्प शिक्षित छलथि हेँ। चूँकि अक्षर ज्ञान नहि छलनि, लेकिन हुनका सबके लगमे तऽ आइसँ 100, 200, 500 वर्ष पूर्व सेहो मिथिलानीके एतेक गुण छलनि जे ओ अपन कंठमे महागाथा सब जे छै तकरा ओ कंठस्थ केने रहै छलथि हेँ। तऽ हम ई तऽ कहि नहि सकै छियै कि ओ अल्प शिक्षित छलथि हेँ या ज्ञानी नहि छलथि हेँ। ज्ञान तऽ बहुत छलनि हेँ, भले डिग्री नहि छलनि, लेकिन अतेक तरह के गुण छलनि हुनका पास कि अपन संस्कृति के, अपन संस्कार के ओ एक पीढ़ी से दोसर पीढ़ी में दैत गेलखिन, जाहिके बल पर ओ कतेक गुणी अपन पुत्री के कऽ दै छलखिन हेँ जे विश्व के कोनो कोना में जाकऽ ओ अपन रोजगार के साधन आ अपन संस्कार संस्कृति के सुरभि सेहो पसारै छलथि हेँ। तऽ आइ जे हमसब देख रहल छियै जे हम मिथिला के हृदयस्थली मधुबनी में रहै छी, खास कऽ हमर गाम जे अछि राँटी, एतऽ तऽ हमरा बहुत गर्व होइए, सासुर अछि हमर, हमरा बहुत गर्व होइए कि एहि गाम में आइसँ हमर ददिया साउस सब जे छथिन से अपन नामसँ पूरा विश्व में परिचित छथिन। जेना अखन पद्मश्री गोदावरी दत्त के, महासुंदरी देवी छथिन, पद्मश्री आ कर्पूरी देवी छथिन, ई सब देश के सीमा लांघि कऽ अपन कला के बल पर, अपन संस्कार के बल पर आइ एतऽसँ कतेक बेर अल्प शिक्षित होइतो ने हुनका सबके अंग्रेजी के ज्ञान छलनि हेँ, ने कोनो अन्य भाषा के, हिंदियो बहुत नीक नहि बजैत हेथिन, लेकिन तैयो ओ अपन कला के बल पर विश्व में कतऽ कतऽ के यात्रा कऽ चुकल छथिन। एहि लए तऽ हम बहुत गौरवान्वित महसूस करै छी जे महासुंदरी देवी, कर्पूरी देवी, गोदावरी दत्त और बिमला दत्त, ई सब जे नाम छै से विश्व में अपन एकटा अलग स्थान बना लेने छै। बिल्कुल। आइ के पीढ़ी आई अपने के आई जे ओकर भेटले छै आइ के पीढ़ी के, तऽ हुनकर सबके संस्कार के साथ शिक्षा सेहो बहुत व्यापक रूप से भेट अवसर भेट रहल छै। तऽ हमरा तऽ पूरा विश्वास अछि कि आइ के पीढ़ी जे छै से और बेसी उन्नति करत, अपन संस्कार के अपना में संजो कऽ राखत आ विश्व में अपन और नाम करत। तऽ मिथिला पेंटिंग के जे महत्व अइ ओ मैथिल सँ बेसी गैर मैथिल बुझै छथि, एकर जिम्मेवार के छथि? एकर जिम्मेवार तऽ एतऽ के व्यवस्था छै कि हमर जे संस्कृति में, हमर सबके जे संस्कार में मिथिला पेंटिंग छै, कहै छै ने घर के मुर्गी दाल बराबर, सएह एतऽ चरितार्थ होइ छै जे हम सब एकरा मात्र बुझै छियै कि घर आंगन में करे वाला चीज छै, आ जखन वएह जखन कि एतऽ सब फोटोग्राफ लऽ कऽ गेलथि देश विदेश के कलाकार आयल छलथि, ज्ञानी गुणी सब एतऽ देखै लए जे की सब क्षति पहुँचलैया, या फेर 61-62 के दुर्भिक्ष में जे एतऽ पुपुल जयकर वगैरह एलखिन आ देखलखिन जे एतऽ बहुत गरीबी छै, छै, लेकिन ओकर साथ साथ घर के देवाल पर कोबर देखलखिन, अंगना में अरिपन देखलखिन, तऽ ओ सब एकदम चकित रहि गेलै। तखन विश्व में जे फोटोग्राफ लऽ कऽ गेलखिन और अमेरिका इंग्लैंड में जे फोटोग्राफ देखल गेलै तऽ ओतऽ के कलाकार सब तऽ एकदम स्तब्ध रहि गेलखिन जे एते नीक कला हिनका सबके पास छै तऽ ई सब बेरोजगार केना छथिन। तकर बाद एकरा बहुत जोड़ल गेलै रोजगारसँ, तऽ ताहि दुआरे विदेशी सब बेसी एकर ज्ञान प्राप्त केने छै आ विदेश में बहुत ज्यादा महत्व देल जाइ छै। लेकिन आइ मैडम एहन नहि लागि रहल है कि जे आइ गामोसँ जे छै से आब ई जे संस्कृति है से विलुप्तिके कगार पर पहुँच गेल ये। आइ गाममे लोग जे छै से आब देखऽमे आबि रहल है कि जे लगजोड़ी नहि बुझि रहल ये, आब केओ तुषारी पाबनि नहि पूजि रहल ये, आब जेनाकि मधुश्रावणी पाबनि नहि भऽ रहल अइ। तऽ ई सब जे एहिठुनके धरोहर छलै ओ धरोहर जे आइ विलुप्त भऽ रहल अइ से अपने सबके केना लागि रहल अइ? ई सब नीक लागि रहल ये या एकरा बुझि रहल छी जे समसामयिक छै, एकर आवश्यकता छै, एकरा छोड़नाइ जरूरी छै? नहि, ई छोड़नाइ तऽ जरूरी नहि छै, कियाकि अगर संस्कार हमर संस्कृति समाप्त भऽ जायत तऽ हम तऽ फेर ओ जे कहै छै ने बंजारा छै तकरा जकाँ हमर जीवन भऽ जायत, जतऽ जायब ओतऽके संस्कृति अपना लेब अपन। बिल्कुल, ई तऽ नीक नहि छै बात। पढ़ाई लिखाई के साथ साथ एहिमे तऽ हम बुझै छियै जे माता सबके बेसी आब आगू आबऽ पड़तनि, जे पुत्री सबके अंग्रेजी ज्ञान तऽ देथुन, अंग्रेजी शिक्षा विदेशी शिक्षा जते छै ओकरा आगू बढ़ै लए जरूरत छै, ओ तऽ देबाके छै, लेकिन ओ सब साथ साथ जरूरी छै जे अपन संस्कार संस्कृति जे छै, कियाकि अखन देख रहल छियै हमसब जे विश्व में जखन रिसर्च होइ छै, पैघ पैघ डॉक्टर जखन रिसर्च करै छथिन तखन ओ देखै छथिन जे टच थेरेपी बहुत जरूरी छै ककरो हीलिंग लए, ककरो जल्दी बीमार के ठीक होइ लए। तखन हमसब देखै छियै जे हाथ पैर छू कऽ जे प्रणाम करै छलियै या छियै तऽ ओहिमे कते ज्यादा आत्मीयता छै जे ककरो पैर पर हम जखन झुकै छियै तऽ सामने वाला ओहिसँ बेसी बिल्कुल। तऽ ई तऽ टच थेरेपी जे अखन आबि रहल छै तऽ ओ तऽ मिलल छै। रंग के ज्ञान जे छै बच्चा के ओ देल जाइ छलैया अरिपन में, बिंदु के ज्ञान छै, रेखा के ज्ञान छै, ई सब तऽ बस बाते बात में बच्चा सब बुझि जाइ छै। मैथ ज्ञान ओ कहऽ नहि पड़ै छलैया ओकरा सबके कोना की छै, आ गोलाई की छै, वृत्त के ज्ञान, ई सब सब चीज छलै। ताहि दुआरे एहिमे माता सबके बेसी ध्यान देबऽ पड़तनि जे पुत्री सबमे संस्कार के अक्षुण्ण राखैत और आगू जते तरक्की करैत तऽ ओ बेसी। आधुनिक मिथिला में बहुत लोक प्रवास में आबि कऽ अपन सरनेम के जगह पर अपन गोत्र के अपना रहल छथि, मुदा अहाँ तऽ सौभाग्यशाली रहलहुँ जे मिथिला में रहलहुँ, तखन अपने के ई जे सरनेम के संग दत्त सरनेम अछि एकर की राज अछि? दत्त हमसब एतऽ रांटी में दत्त हमर पैतृक मतलब सासुर के। अच्छा अच्छा, तऽ मैथिल मैथिल ब्राह्मण में मतलब कि जे छै से दत्त सरनेम होइ छै? हम मैथिल ब्राह्मण नहि छी, हम अच्छा कास्ट में होइ छै दत्त? जी हाँ, दत्त कास्ट में होइ छै, ताहि दुआरे। अच्छा अच्छा अच्छा, रमा अपने स्वर्गीय रमा प्रसाद दत्त हमर ससुर छलथि हे जे बहुत पैघ जमींदार। अच्छा अच्छा छलथि हे, अच्छा अच्छा छलखिन हेँ और नेपाल में राजविराज में हुनकर मुखिया। हाँ हाँ हाँ। और अच्छा अच्छा, जितवारपुर रांटी के बगल में जितवारपुर छै ततऽ हाई स्कूल सेहो अपन। अच्छा अच्छा। तऽ गोदावरी दत्त और रमा प्रसाद दत्त, बिमला दत्त, ई सब दत्त हमर सबके सरनेम अछि। बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। चूँकि अपने गाढ़स जीवन के एकटा नीक पथिक सेहो छियै, एक समाज सेविका सेहो छियै, तऽ ई बताउ जे मातृभाषा में प्राथमिक शिक्षा के की लाभ अछि? चीज जे छै अपना भाषा में जखन बच्चा व्यक्त करै छै तऽ ओकर अनुभूति ओकरा बहुत नीक होइ छै। कतबो हमसब ओकरा दोसर भाषा सिखाबै छियै लेकिन अपन भाषा में जखन ओ माँ कहैया तऽ चेहरा पर माँ के लागै छै जेना हुनकर मातृत्व के जे 9 महीना के कष्ट छलै या बच्चा के पाले के जे 9 महीना के कष्ट छलै ओ सबटा लागै छै एक क्षण में हुनका समाप्त भऽ जाइ छै, एते सुख भेटै छै। एहिना कोनो भी बच्चो जे छै ओ अपन भाषा में कोनो चीज के बेसी बढ़िया से बुझि पबै छै। हमसब तऽ शिक्षा दै छियै, आब कतबो ओकरा कहबै जे ई स्टिक है, ये छड़ी है, लेकिन जखने ओकरा उठा कऽ देखा देबै ई छौकी छै या लाठी छै, ओ बच्चा तुरंत बुझि जाइ छै। ताहि दुआरे मातृभाषामे जखने शिक्षा, जे बच्चा मातृभाषा बहुत नीकसँ बाजि लै छै ओकरा दुनियाके कोनो भाषा बजनाइ बिल्कुल नहि रहै छै। ताहि दुआरे बहुत आवश्यक छै जे मातृभाषामे कमसँ कम प्राथमिक स्तर पर ओकरा शिक्षा भेटै। बिल्कुल मैडम, पाश्चात्य संस्कृतिमे एकटा संस्कृति देखल गेलै न्यूक्लियर फैमिली, जे पाश्चात्य देशमे ओतऽ जखन हैंड टू माउथ के समस्या भेलै तखन लोक ओतऽ अपनेलकै। ओहिमे महिलाके पोशाक सेहो छै, उदाहरणार्थ पैंट शर्ट जीन्स। मुदा भारतमे अनुकरणके प्रभावसँ मिथिलामे सेहो एकर खूब नीक प्रभाव देखल गेल। न्यूक्लियर फैमिली के शिकार मिथिलो भेल, एकर की लाभ भेल? न्यूक्लियर फैमिली के बदलैत जमाना के असर तऽ सब जगह पड़ै छै। तऽ अपना सब एहिठाम जे छलै पहिले परिवार के आय के मुख्य स्रोत छलैया खेती। खेती असगरे भऽ नहि सकै छलैया, 4 भाय चाही, 4टा हाथ चाही, 4टा जब चाही, घर में फटकिया झरिया अन्य के भंडारण संधारण रहै छलैया, असगरे संभव नहि छलै। तऽ ओतऽ मातृशक्ति के बहुत प्रभाव छलै परिवार पर। माय जे छलखिन हेँ से चाहैत रहै छलखिन हेँ जे परिवारो जे अपना सबमे पहिले पैघ होइ छलैया, 4टा बेटा होइ छलै, 4टा बेटी होइ छलैया, ओकरा कतहुसँ खराब नहि मानल जाइ छलैया, नीक मानल जाइ छलैया जे जते हाथ रहतै ओते एकटा बेटा कोनो बेटा छै, ई कहल जाइ छलै पहिले। तऽ ओ आवश्यकता छलैया। फेर धीरे धीरे जे एतऽ इएह बहुत बिहारमे देखैत छियै अपना सब मिथिलामे, बिहारमे छै जे बहुत तरहके एतऽ कहियो बाढ़ि अबै छै, कहियो अकाल पड़ै छै, एहि सब कारणसँ खेती धीरे धीरे कम भऽ गेलै। संसाधनो बहुत विकसित नहि भेलै मिथिलामे। भगवाने पर अपना सब आश्रित रहै छियै, पानि पड़तै तऽ रोपनी हेतै। ओहि सब चक्करमे जखन खेतीके कम भऽ गेलै लोक तऽ रोजगारके तलाशमे लोक बाहर जाय लगलै। आ पहिले तऽ असगरे बाहर जाइ छलथि, फेर आवश्यकता महसूस भेलै कि नहि पत्नीके भी ओतहि लऽ जाइ छी। तऽ एहि तरहसँ संयुक्त परिवारके विघटन भेलै। लेकिन ई नीक होइ नहि छै। कतहु जे रहै छथि माता पिता आ बच्चा, ओ बिल्कुल समाजसँ कटि जाइ छै ओ बच्चा। बिल्कुल फेर देखल आबै छै जे ओ बच्चा जखन उपद्रवी भऽ जाइ छै या असगरमे, माता पिता आइ काल्हि इहो भऽ गेलै कि 2टा बच्चा नहि 1टा बच्चा राखै छथिन, बहुत खर्चा छै, स्कूलमे बहुत पढ़ाइ छै, के माय बाप दुनू नौकरी करै छथिन, दोसर बेर के ई झंझट मोल लिअ। एहि तरहसँ हमसब देखै छियै जे ओकरो बहुत ज्यादा प्रभाव तऽ जखन पड़ै छनि तखन हुनका याद पड़ै छनि जे नहि एखन हमर माय बाप साथे रहितै, 2टा भाय साथे रहितौ तऽ परिवारमे बच्चा जे एते उदण्ड भऽ गेलैया से शायद ओकरा पर एकटा अंकुश दादा दादीके, नाना नानीके, पितीके बहुत आवश्यक छै, से महसूस भऽ रहल छै आब। मैडम, अखन अपने कनिक देर पहिले कहने छलियै कि जे मिथिलाके बहुत रास लोक प्रवास कऽ गेलै, धीरे धीरे एहन एकटा समस्या एलै। तऽ आब एखन आवाज उठि रहल अछि जे मिथिला राज्यके मांग भऽ रहल अछि। तऽ अपने गामके स्तरसँ ई बताउ जे ई कतेक, ई मांग कतेक धरि उचित अछि? ई तऽ एहि दुआरे छै जे मिथिलाके जे संस्कृति छै ई बहुत पुरान संस्कृति छै। जे हमसब देखै छियै जे एते पुरान एतऽ विद्यापति भेला, ओहियोसँ पहिले ज्योतिश्वर भेलथि हे, जे हुनकर सबके अखन तक साहित्य हमसब देख रहल छी, देखबामे अबै छै। यानी कि देखै छियै कि विश्वमे बहुत जगह जाबै तऽ साहित्यके संस्कृतिके प्रचार प्रसार एकदम नेनपनमे छलै, तखन अपना सब एहिठाम एकदम बहुत धारदार साहित्य लिखल जा चुकल छलै, जे विश्व तक ओकर जोड़ा नहि पाबै छै विश्वमे। तऽ ओकर जे अखन तक अगर मिथिलामे प्राथमिक शिक्षामे मैथिली नहि छै, या अपन साइन बोर्ड अपना सबके मैथिलीमे नहि अछि, या बाजनाइयो बुझियौ जे आब एक तरहसँ लोक खत्म केने जा रहल अछि। तऽ मिथिला राज्य आवश्यकता महसूस तऽ होइ छै जे अगर हेतै तऽ भऽ सकै छै मैथिलीमे शिक्षा हेतै, ओहिसँ रोजगारसँ जुड़तै मिथिला। अखन मिथिला चित्रकलामे एते रोजगार लोक देख रहल छथिन, ओकर सबके विशेष जोर पड़तै ओहिपर। तऽ मिथिला राज्यके आवश्यकता तऽ महसूस भऽ रहल छै, लेकिन ओहि लेल जिम्मेदार तऽ अपनो सब छियै। बाजनाइ के मना करैया अहाँके? ई तऽ कोनो जरूरी नहि छै जे अंग्रेजी अहाँके बच्चा अगर बजैया तऽ घरमे मैथिली नहि बाजै। ओकरा सब बाजनाइ तऽ अपना सब अपने छोड़ि रहल छियै, मिथिलाक्षर छोड़ि देलियै, जखन कि सुन्दर भाषा छै बंगला, ओकरा लिपि अपनेलक, अखनो ओकर पुरजोर ओकर कऽ रहल है उपयोग। लेकिन अपना सब अगर बिसरि गेलहुँ तऽ कनिक तऽ कमी छलै अपना सबमे कतहु, ओकरा अगर जोर देल जा रहल छै तऽ नीक बात छै। मैडम, अपने एकटा कवित्री सेहो छियै, लेखिका सेहो छियै, तऽ अपने एकटा अपना फैन के लेल आइ शिवरात्रि के अवसर पर एकटा कोनो एहन कविता या कोनो गीत के 4 लाइन मुखड़ा के तौर पर एकटा सुना दितियै। शिव तऽ अपन सबके आराध्य देव छथि, कियाकि सब देवता में हमसब देखै छियै जे गृहस्थ परिवार एकटा शिव के छनि, ताहि दुआरे मिथिला में हुनका बहुत मान पाबै छथिन। हुनकर जे स्वरूप छनि से अलग रंग के छनि। हम एकटा गीत जे हमरा बड़ नीक लगैया शिवजी के, तऽ हम गाबि रहल छी। पूजा के हेतु शंकर आयल छी, हम पुजारी आयल छी, हम पुजारी। पूजा के हेतु शंकर बाबा हाथ महिमा बच्चे सो हम जनै छी, बच्चे सो हम जनै छी, दुख दी कौआ सबटा जनै छी, सबटा जनै छी। दर्शन दिया दिगंबर, दर्शन के हम भिखारी, दर्शन के हम भिखारी। पूजा के हेतु शंकर आयल छी, हम पुजारी गाबै छी, हम नचारी। धन्यवाद। आब आई शिवरात्रि के शुभ उपलक्ष्य पर अपने अपना फैन के की संदेश देबऽ चाहै छियनि? हम इएह संदेश देबऽ चाहबनि जे खूब पढ़ू लिखू, संगे अपन जे भाषा छै, अपन संस्कृति के ओकरो खूब अपनाउ। जेना बाजै लए तऽ सब कोइ आब फॉन्ट आबि गेलैए, मिथिलाक्षर लिख सकै छी, मिथिलाक्षर लिखू। हम अपन बच्चा सबके सिखेबो करै छी मिथिलाक्षर। आ संगे जखन अखन खूब उपहार दैके रिवाज सेहो अपना सबमे खूब बढ़ि गेलैए, जन्मदिन छै, विवाहक वर्षगांठ छै, बहुत तरहके मनायल जा रहल छै, तऽ ओहियोमे जे मैथिली किताब छै ओकरा बिल्कुल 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 बिल्कुल। ताहिसँ की हेतै कि एक दूसरासँ हमसब बिल्कुल अपन संस्कृति। तऽ ई बहुत बहुत नीक सुझाव, ई प्रचार के एकटा बहुत नीक माध्यम भेलै जे किताब दर्शक तक, पाठक तक नहि पहुँच रहल अइ, तकरा पहुँचेबाक एकटा ई बहुत नीक सुझाव अपने के तरफसँ। बहुत बहुत धन्यवाद। लास्ट में अंतिम सवाल मैडम, कि कहल जाइ छै कि जे आत्मा बूढ़ नहि होइ छै, शरीर बूढ़ भऽ जाइ छै, तऽ अपने अपना प्रौढ़ अवस्था के कोनो एकटा एहन घटना जे एखन तक ककरो शेयर नहि केने होइए, ओ अपना के अपने के मोन में लागल अखनो तक याद ये, जे आइ अपना श्रोता के अहाँ शेयर करऽ चाहैत होइए? प्रौढ़ अवस्था से लऽ कऽ अखन तक में कोनो एकटा एहन घटना जे घटना सिर्फ अहींटा के बुझल अइ, एखन तक लोक के नहि बुझल छै, अहाँ से छोट आब जे बच्चा सब छथि, परिवार में छथि, हुनका सबके एकटा बुझेतनि कि जे आइ हमरा एकटा नव कहानी हमरा सबके बुझऽ में आयल, एकटा सिक्रेसी बुझऽ में आबि गेल जे हिनकर बारे में एकटा कोनो एहन कोनो घटना, कोनो कथा, कोनो चीज जे एहन शेयर करऽ चाहैत होइए? हम कथा कहानी लिखैमे हमरा बहुत दिनसँ मोन लगैया, तऽ ओहि क्रममे हमरा एकटा जे पहिल कथा कहियो हम लिखने छलहुँ, लघु कथा लिखने छलहुँ पहिल, जे हमर गाममे हम जखन एलहुँ तऽ देखलहुँ जे एकटा महिला छथिन जे एतऽके नहि छलखिन ओ, तऽ देखैमे कनि अलग हुनकर मुखाकृति छलनि, या होइ छै ने मैथिलानी छथिन, लेकिन ओ हमर घरमे आयल छलखिन हेँ सुजनी सिबऽके वास्ते। तऽ हम अपन सासुसँ पुछलियनि जे अहाँ के छथिन, तऽ कहलखिन अच्छा अच्छा। तऽ चूँकि मिथिलामे पंजबनिया छै तऽ किछु नहि बुझलियै, ओ सब एकदम आरामसँ हुनका से बात कऽ रहल छलखिन मैथिलीमे। तखन हम ओकरा छत पर जखन ओ सुजनी सियै कपड़ाके अपन मजदूरीके वास्ते, ओकरा लग बैस कऽ हुनकासँ पुछलियै जे अहाँ एतऽ केना आबि गेलियै, तऽ ओ हमरा बहुत आश्चर्य लागल जे ओ छलै तऽ सहीमे पंजाबके, लेकिन ओ एकटा मुसहर मजदूर साथे। अच्छा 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 अच्छा। हाँ, तऽ लेकिन ओ एतऽके कल्चरमे एकदम मिल गेल छलै, आरामसँ रहै छलैया। कपड़ा देलहुँ हमसब तऽ बहुत सुन्दरसँ ओकरा पहिलक। तऽ चलि एलियै ओतऽसँ मलकाइन, आब एतऽ रहि गेलियै। आ एतऽ हम से अपन इएह मजदूर छै हमर पति, तऽ बहुत कमाइ नहि छै, नहियो कमाइ छै, खिलाइ छै। तऽ हम इएह सोचनी जे ओतऽ सियै छलहुँ पंजाबमे, कपड़ा लत्ता सियऽ अबै छलै, ओहिसँ अपन हम दिन रहल छी। तऽ ई हमरा लागल जे एक दूसरा संस्कृतिमे जे आबि जाइ छै आकर्षणमे, ओकर फेर की दुष्परिणाम होइ छै ओहो भऽ रहल छलैया। लेकिन अपन जीवटता जे पंजाबी सबके होइ छै, ओहि बल पर ओ अपन सिलाइए कऽ कऽ अपन जिंदगी चला रहल छलै। तऽ ओ हमरा एकटा कथा लिखैके एकटा ओहो बिल्कुल सेंट्रल आइडिया भेट गेल, एकटा ओ बहुत नीक कैरेक्टर भेटल। बहुत बहुत धन्यवाद madam, thank you, thanks a lot of. धन्यवाद। एक बेर पुनः धन्यवाद। प्रमाण लेल नहीं, ओ अपने लग अपने राखू, मात्र स्नेह आ हिम्मत मिथिला टीवी के दिए और दैत रहिए, यह अपने से आग्रह अछि। आगू आई एकटा युवक जे फेसबुक पर आब प्रतिदिन लाइव होइ छथि, मुदा मिथिला टीवी से हुनक मोह नहीं जा रहल छनि। ओहि हिम्मतवान मैथिल के नाम अछि दिलीप मंडल। हेलो, मिथिला टीवी देखनिहार संपूर्ण मित्रगण और संपूर्ण श्रोता में हम दिलीप कुमार मंडल जय मिथिला जय मैथिली के अभिवादन करैत छी। संगे महाशिवरात्रि के पावन वेला पर संपूर्ण मैथिल प्रेमी में हम दिलीप कुमार मंडल हैप्पी महाशिवरात्रि और महाशिवरात्रि के शुभकामना व्यक्त कर रहल छी। तऽ एकटा प्रस्तुति बाबा भोला के नचारी। अहि शंभु अहि त्रिपुरारी, अहि शंकर छी भोला भंडारी, अहि शंभु अहि त्रिपुरारी, अहि शंकर छी भोला भंडारी, नीलकंठ अहि कपिलेश्वर, रावणेश्वर अहि जटाधारी, रावणेश्वर अहि जटाधारी, अहि शंभु अहि त्रिपुरारी, अहि शंकर छी भोला भंडारी, अहि कलनेश्वर छी, अहि बिंदेश्वर छी, अहि सिंहेश्वर छी, अहि तारकेश्वर छी, अहि उंगना अहि भंग पिसना, अहि गौरी के छियै सजनवा, अहि उगना अहि भंग पिसना, अहि गौरी के छियै सजना, अहि गौरी के छियै सजना, अहि शंभु अहि त्रिपुरारी, अहि शंकर छी भोला भंडारी, अहि रामेश्वरम में अहि कैलाश पर छी, पशुपतिनाथ अहि अहि उज्जैन में छी, अहि रामेश्वरम में अहि कैलाश पर छी, पशुपतिनाथ अहि अहि उज्जैन में छी, अह कन कन में बसै छी बाबा, अहि त्रिभुवन पति कहबै छी, अहि कन कन में बसै छी बाबा, अहि त्रिभुवन पति कहबै छी, अहि त्रिभुवन पति कहबै छी। जटा में गंगा ययो, हाथ में डमरू ययो, माथे चंद्र शोभे भस्म सगरो ययो, माथे चंद्र शोभे भस्म सगरो ययो, अहाँ त्रिनेत्र धारी छी बाबा, भव सतारै छी सबके यौ बाबा, भवसँ तारै छी सबके यौ बाबा। अहीं शंभु अहीं त्रिपुरारी, अहीं शंकर छी भोला भंडारी, अहीं शंकर छी भोला भंडारी। तलिया समय के कनिक पाबंदी और शॉर्टकट में लाइव के हम वीडियो के हम रिकॉर्ड कर रहल छी। सब गोटे सुनी और आशीर्वाद दी। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। और मिथिला टीवी के ज़्यादा से ज़्यादा व्यक्ति सब्सक्राइब करी, देखी, सुनी और संपूर्ण कलाकार के आशीर्वाद दियो। जय मिथिला, जय मैथिली, जय भारत, वंदे मातरम। सब्सक्राइबर और श्रोता अपने के कोटि कोटि धन्यवाद। जना मिथिला टीवी पूर्व विदित केलक जे आई अपने के भारत के 2 गोट ध्रुव सँ दर्शन करात से प्रस्तुत अछि। नाम हिनक छनि ईश्वर करुण, समस्तीपुर, मिथिला। अहाँ सबके नमस्कार। हमर नाम ईश्वर करुण, मिथिला के छी, मुदा एखन हम सब मद्रास में रहै छी, चेन्नई में। चेन्नई से अहाँ सबके लेल शिवरात्रि के बहुत बहुत शुभकामना। चेन्नई में जहिना हमरा सबके मिथिला में महादेव के पारिवारिक संबंध अछि, तहिना चेन्नई में शिव ओहिठाम के प्रधान देवता छथिन आ शिव के विशेष पूजा होइ छनि ओहिठाम। बल्कि तमिल के जे सबसे पुरान ग्रंथ छै तकर नाम छै तिरुमंतिरम, ओहिमे भगवान शिव के लेल कहल गेलैए अन्बे शिवम, यानी शिव ही प्रेम है। तो भगवान शंकर प्रेमक दोसर नाम छै। अहाँ सबके शिवरात्रि बहुत बहुत शुभकामना दऽ रहल छी। शिवरात्रि के नमस्कार। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971 36 25 84। पता अछि www.mithilatv.wordpress.com।